गे माय गे माय, ओहि कुआं में से पानि ढोइते ढोइते हमरा डाँड़ बुझाय जेना टूटि गेल। आब नहि बचतै, पूरा डाँड़ कते दुखाइया। पानि भरिते भरिते तबाह हो गेली हम। कथी करू? देखै छी कल आइ कई दिन से बिगड़ल है आ ठीक नहीं कराबी है। रूप शर्मा के कहबो तो नहीं ठीक करा देतै। कैला कहबै हमसे? कैला कोन जरूरी है? केकर पालो है कल ठीक कराबे के से कहत हमरा? ई केकर पालो रहता? इनके पालो है, हमर नहीं है। देखी अखने कते बड़का झूठ बजे। ऐसा पहले बात जे कल बिगड़ल रहे त के ठीक कराने रहे? 500 रुपया द के हमर संगे कल ठीक कराने। ये वैसे पहले जरा खराब भेल तब तो वैसे पहले तू ठीक कराने, वैसे तकर बाद हम कर ले। आ बिगड़ल त तोरे पालो होता। कैला हम ही करा? हमरा इंडा से भर जाए पानी भर के, तोरा जरूरी तू ठीक करेगो जो गमाई गई, लेकिन कल नहीं ठीक होते। नहीं होते कैला? हम ही बार बार ठीक करू। तू कतो से जाके भर ले, हम कतो जाओ गांव में गांव में बुआई तो बो हम बोआई छी तो तू हम बो, हम खराब छी तो तू खराब बन जो। तब कहे कि जेठ भेल छोट आ बैसाख भेल ऊपर, वही के पैर करै छा। हम तोरा इहे है कहने छा, तू हमरा गे गे कहने छा। ये संस्कार देल हम तार बाप। अहाँ के मतलब केहन संस्कार देने? हमरा संस्कार पर नहीं जाओ, पहले अपन देखू केहन चीज से। हमर कथी देखू? तोरे लेखा जब बाप सवेरे सकाल मर के चल गेलो। ए तो बाप मर गेले तो तोहर कोन मतार निमन ना? हाँ हाँ, हमरा मतार के टिकी में जे तेल धइने छले ओइ दुआरे हमर मतार केहन छले जे देख गेल रहे। देखू दीदी, हमरा जरे बेसी भाषण नहीं करू, जाओ अपन काम करू। आ बेसी जे बदली के झोटा पकड़ के पोटा निकाल देब हम। जोगे जबर जाइठ मौगी हमरा कहाँ दिन पोटा बहार क दै छै, भागै जैसे। तो भाग ना ता। वाह गेलो असाय आ गाड़ी भक त गेले त हमरा कथि कहै छौ? जो न तोरा जाय के हौ, जो पछा पछा। देखै छियै कोन सौतीन के बेटी कल ठीक करा लही आब। ए तू हे कराइबे, हमरा कोनो जरूरी नहीं है। हमरा जत से काम चले ओत से काम चलाइब, हम त भिड़बो न करबे कल में। सर एगो हमर घर कथी भ गेलै नहीं भ गेलै हमरा कुछो था पता नहीं लगे। एगो होशियार सन के घर है, सब कोई सब प्राणी राम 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 जय श्री राम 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 जय श्री राम करी, आ हमरा घरे काव काव झाव झाव माव झाव माव झाव। रुपचान। सर ताले बता दे। ए, कोनो बीमारी भए गेलो कि भूत चढ़ जेतै परे? तोरा बहू के बीमारी धरे। हां उहे तो कहे एली वा घरे छले है, देखलिए झगड़ा है दुनू के तो तू नदी 11 भए गेली। त कैले ने भाजा हम कैले ने भाजा तोर बहू के बात सुन हम जा। आइ रे आ तोहर परिवार कथी रामायण पढ़ै छौ? ओकरा से बेसी तो तोहर परिवार बजै छौ, कला के जोर हो तो ओकरा न कहै छी, भौजाई दिया कहै छी। हां हां आब तू अपना बहू के कला ने ऊपर क के रखबा। हमर बहू तही कला के जोर, हमर बहू ई वन्ना वन्ना फन्ना चिन्ह ए सब बुझी छी हम ताल। रे रे ओते न फुनफुनो, बुझे कि ना? ई मौगी मेहर के झगड़ा ल के दुनू भाई किच किच नहीं कर, चुपचाप जो आ मिस्त्री के बजा के लागे जो। ए कोनो जरूरी नहीं है, तू जा मिस्त्री के बोलबा, जोन बाबू के बोल बोलबा के मना बोलाबा। रे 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 हमर बाबा तोहर बाप कथी फर्क है? तो बेसी हमर दिमाग नहीं चाटा, हम केला जाओ मिस्त्री के बोलबा? पानी कथी पीबे? ये इंडा के पानी पियब हम। रे बा रे बीमारी भ जतौ। भ जतौ भाई, हम ठीक करा लेब। जब लोलपट की कारी में मुंह कान भ जतौ, इंडा के पानी पिएबी त। देखा भैया तू जे आब बजै छा हमरा माथा खराब भ रहल है, जा अपना काम धंधा पर ध्यान द आ हमरा ला बकर बकर नहीं कर। रे रे बकर बकर हम न कर छी, बकर बकर तू करै छे। पीत ठंडो आ जो मिस्त्री के कल बिना नहीं बनतू, मिस्त्री के बजा के लाके जो। हां चल गेली हम मिस्त्री के बोलाबा, एते मीठ मीठ बोली हमरा नहीं सुनाबा। हां ओइ अपना सुंदरी के सुनाबा त मुंह जे कान भर दे रहे हो तोरा, कान भर दे रहे हो। जे है जे ऊ बजते है बात तू बजे छे। हे पानी पिलाती हो नहीं पिलाती हो हमरा कोनो मतलब नहीं, चल ली अपना। रे रे दूरा बा ई दुनु परिवार के एकरा साई बहू के तो कोनो मतलब है ना, जना बुझा छी इंडे में के पानी पी छे। दूर साल हमरे धमकी दै छे त देखी न बांस रहे न बोसरी बाजे न सार कल रह दो न तू सब कल चलाबे आ पानी पीबे, देखी हमरो कमाल। सार नहीं त आप देखी ना सार एहन जगह न नुकाबा एहन आय ये मोहर कनी कत कल लक घर आदमी के केकरो चिंता नहीं है, तू केना से फेर ठीक कराबा? हम ठीक कराबे जाय छियै। त कत? तो के तोरा भूल हौ। त कत लक जाय छियै? देखी ना एकरा एहन जगह न पचाबै ना, एहन जगह पचाबै ना जे सार भगवानो ने पता लगबे सकतै। कत पचाबै? जाय छी पेटे में पचा देबै। है बीमारी धइलो सठा कारण बड़ा कल केना खैबी? कल खबै के कल के भजा के खबै। सार नहीं बुझली तोहर बात, हमरा खोल क क ई कथी भजा क? तू छोड़ पहले आबे दे हमरा, तकर बाद कल के जाय छी बेच। हे बेच? हां। और पानी कथी में पीबैया घंटा में पानी पिए घंटा में आ वही मौकी के कहिए घंटी में पी तू पानी घंटा घंटी बजाबित रह देखी अब कलो बेच आइलै घर जे टूटतो त घरो बेचै हे करीबा कथी में हम पानि पीबै भन्ने भेल जेहने करने तेहने न होतै आइ कल जे ठीक करा देने रही रूपचन न त कल के जेती दारू पिए लागी इहो करीबा के नहीं कल के गेले दारू पिए लागी भन्ने जो देखो रूपचन हाँ तू जे तखन से ओते बड़ाई छिलके ने छा से तोरा भाइयो पर हमर ढौआ बाकी हबे देखियो मिस्त्री जी हमरा भैया पर ढोआ बाकी है ना हाँ। अहाँ हमरा भैया से लेब। जे अखनी के काज करब अखनी के जे 2 रुपया बनत अहाँके उ पैसा हम तीरब ओहिके जिम्मेवारी मात्र हम लेब भैया के पैसा के हम जिम्मेवारी नहीं लेब मिस्त्री जी अखन ते हम कहि दै छी तो ठीके है जेनाते मुंह से मुंह से बजै छै ने तेनाते हम कॉल ठीक करते मात्र हमरा टन टन दऽ दिया पैसा देख हम तोरा पैसा के मिस्त्री साहब एक रति जो लोचा लगायब हाँ। त अहाँ हमरा कॉल छोड़ के चलि आयब हाँ। बुझली ने हमरा भैया जन ओनाहितो विवाद है बुझली ने तो हम चाहै छी कथी एहि बेर हम पूंजी लगा दे आ सार के दोसर बेरी हम अपने कॉल करा लेब तो ठीके है तोर भैया घरे हो ना घरी अखनी घरे है ना हाँ। अखन तो ओकरो हम तगेदा कऽ देबै की मांगि लिअ ओकरा से, हमरा आय के पैसा हबक एक डेढ़ महीना भऽ गेल पैसा के कॉल एटे ठीक है ने ए तो मांगि ले चलू ने मांगि ले घरी हेतै चलू हाँ सर कॉल कत धऽ देलकै यौ मिस्त्री साहब हाँ ओहि डंडा में तऽ कॉल नहि लागल है कॉले उखाड़ि लेने के ने के ये तू सब ने कोनो काम ठोस नहीं करत रहे भौजी आइ ये भौजी चल रहली हमरा दोसरो जगह जाय के हबे अरे कोनो मिस्त्री साहब घर में घाल होते कनि कहि देबै पहिला हल्ला करै छी कल ला कल ला मिस्त्री साहब लकैली हाँ जल्दी कल कतऽ से लाउ कतऽ से लाउ हम कल जतऽ जाइके छलै ततऽ चलि गेल कल आब कतऽ चलि गेलै कल भैया आइ कतऽ लगेली ग बेच आब की जाने गेली कतऽ बेचत आ नहि बेचत से आ ये तऽ अहाँ बेच केना लगेली कल आइ अखन तऽ मिस्त्री के लगेले कोन कल ठीक करके आब अहाँ बहू के कहलियै तऽ हमरा जोरे झगड़ा केलक तऽ हम की हमरा जाने बहू के गेलियै? कहली तऽ अहाँके बुझा जाइ ने हम कतौ किसियाल हे? हम लगैती मिस्त्री के कोना हमरा बकिया नहि जाओ भाई जोरे लड़ू ग हम की जाने गेली करा लड़ हम रोक लिया घर में झंझट नहीं करा नहीं नहीं मिस्त्री साहब तो कथू करे तो सामान बेचे लेता तो तोरा परिवार के मैटर हो ना ये बौआ कथी कहै छी 10 दिन से कल भी रह सब दुनू प्राणी नहीं तो ठीक कराबै छै भने ना ए मिस्त्री जी कल काहे कल अरे कल है कहाँ ये कल अरे, है छोड़ बने करा तो भाई पर हाथ उठा भाई भाई बहादुर कल की वाला कल ना चिकरा ये मार दे कल बेच खाला कॉलर पकड़ के वो आया हाय हाय तो तो मार खा तू तो घर में मार के खुआ खुना खुना ना तो ये कल बेचते करा कल की भेले भेले कल की? कल भाई भाई आला रे कल भैया रे ढोंग से बात न करही बा मार खाइ कल कल का भाई हां हां हाय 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 मर जाते अखन देख माँ मारे भैया के मार दे भैया के मार दे ये अतिया हम ओकर बात नहीं बुझी चुपचाप 2000 रुपया लाओ हम अखनी कॉलेज किन के लाबा हम ओकर बात नहीं बुझी कमा के घर में हमरा धऽ दे 2000 रुपया कतऽ तू सब अपन समस्या मैटर से सॉल्व कर तकर बाद हमरा बचैहा ए ए के कल कथी तोरो पर ढौआ बाकी हवे हमर कल ठीक करेला हां कल ठीक कर। मिस्त्री जा हमर दवा के बेटा मिस्त्री जा तो हमरा कल के पाइप के ठीक करके पानी निकाल दे ए पाइप के ठीक करे छै कि लोग कल के भी दवा तो कटहर के मिस्त्री एकरा समझाओ एकरा समझाओ नासा टूटते तब हम नहीं नहीं हम ओते बात नहीं बुझी चुपचाप हमर 2000 रुपया देबे के पैसा बताओ रुक चल ना ये ना जाओ ओ किया इला से निकाल जाओ ना देखियो ना भट्टी लग अरे लोन के भाव में बिकल हुआ दू तोरा तो कथी कहिया निर्लज्जा जाओ ना देखियो ना लगे देखली देखली रे सार बच्चे बड़का कल के ठेकारो ने ले लिया पता लगबे जल्दी खोलता ताकि कौन कौन में आया करहीबा कहाँ के घर में सरकारी कल देने छलो आब कौन बाप घर से कल किन के लेबे अब बाप घर से कैला तोरा बाप घर से दारू पी पी के ए, महाराज जी तोरा बाप ना ओकरा का बाप बुढ़वा कल गिरा सार नहीं तो सार कल के पैसा बच के 10 रुपया में जो समझ के लगे रहले है सर आधा किलो तो हमरा कल में बीजा निकल गेली है हाँ सार नहीं तो ए बाबू एना कर कर के चिकना लाते कुछ रुपया बाकी है जाइ छी सार एकरो पी ले हमरा पैसा ताजा पैसा हमरा बुते नहीं बर्दाश्त होइए गए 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 गए